चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। गे दैया, गे दैया, गे माय, गे माय, कते कपार हमरा दुखाइ हबो से नहीं जान। अरे मर्दवा कोर फुटा के कनको फिक्रे न है। से हमरा एते माथा दुखाइया, एते काम करै छी आ ओकरा ओहि मर्दवा के भरि दिन तो फुटानी करत। हमरा एते माथा दुखाइया माँ, तैयो घर के खाना पीना से लेके कपड़ा लत्ता से लेके सब कुछ खींचा पड़ैया बा हमरा। लेकिन एहि मर्दावा के कथी कहू कि हमर माय के आँखि में, माय बाबू के आँखि में मोतिया बिन छाड़ लेले रहे कि एक मोट एक मन एक नंबर के कोर फुट्टा लगन हमरा बियाह करा के धो देलक। के दैया, के दैया, के माय, के माय, कहिया से कहै छी धामी हो जा लगे हमरा देखा दिया लागी। से कोर फुट्टा सुनै नहीं, कहाँ जाओ नहीं जाओ समझ नहीं अभी घर वाला के रहे ए, कथी भैया कथी बनबेने छी अहाँ? ये जाओ ऐसे अहाँ कतऽ गेल छली पहिले? गेल रहली खेत पर। ई माथा पकड़ के कथी कहने छी अहाँ? कथी भैया? माय गे माय, पूरा जरा कोरफुट्टा के कुछो मालूम है नहीं, सब कुछ मालूम रहे क्षेत्र में। ई कोरफुट्टा नौटंकी करी अबै। फूफा, गाड़िए देबे कि कुछ कहबो करब? ये जाओ ऐसे कथी जाओ गाड़ी दू अहाँके तऽ गाड़ी से घिनाबे के मन करे हबा। कहबो करती तब न बुझबे कि कथी होय है नहीं होय है। आइए अब एगो बात कहू तऽ अहाँ कथी कहै छी खेत में कथी करे गेल छलियै अहाँ? काम करे गेल रहली, कमाई गेल रहली है। बाप रे बाप, आते दिन से जे हम कहै छी अहाँके कि हमरा धामी ओझा लग देखा दू तऽ अहाँ तऽ सुनै नहि छी। धामी ओझा लग कते जाऊ, ओहो काका हमरा पर फायर बजाए है, पिता जाए है। अहाँके के पिता है पहला कहू तऽ? आँय हम कुछो बोलै छियै? हमरा एते हिम्मत हबा कि अहाँके मुँह लागल बोलू गा हम? आँय एते दिन से हम कहै छी अहाँके कि हमरा माथा देखबा दू तऽ अहाँ सुनै नहि छियै। आँय कहू तऽ ओहि काका लग जाके कहितियै किनका जाओ हमरा कनिया के किनका माथा देख दिअ कि हमरा घर में धिया पुता नहीं खेलैया, 10-15 बरिस बियाह के भऽ गेल। अहाँ बुझै छियै? आँय हमरा शौख नहीं होइए बच्चा खिलाबऽ के। आँय एहि आंगन में खूब के खेलते उलते हंसी ठिठोली अहाँके नहीं निमन लगैए एको रत्ती? ओना तो हमरो मन है, अब देखियो भगवान के लीला बुझाए हमरा। भगवान के लीला कुछो नहीं होए वाला है, जब तक ले अहाँ कुछो नहीं करब ना तब तक ले कुछो नहीं होए वाला है। भगवान कथी कहे है? खाली हम तोरा राह देखबो, चले के तोहर जिम्मा। अब करते तो छी, ऐसे बेसी हम कथी करबी से कह न। हमरा टेंशन से तो आधा दे भैया गेल हब। हमरा शौख नहीं बाल बच्चा खिलाबऽ के। आँय अहाँके शौख नहीं हब? कहू तऽ ई घर के बनवा लेती। जाओ बोला के लेके आओ काका के, हम नहीं कुछो बुझै छी, नहीं तो हम चलि जाते, नहीं तो घर में बैठल रहब अकेले। तो रुको हम जाइ छी काका के ले के अबै छी, होते न? लइए के जल्दी से ना, हमरा माथा बहुते दुखाए मालूम है अहाँके ना, टेंशन से बुझाए जेना कि अहाँ मरिए जेबै। टेंशन नहीं लिअ, कि टेंशन लेब तऽ आरो गलि जायब अहाँ, तऽ गलब गलब हमहूँ गलि जायब। अहाँ टेंशन नहीं लियौ, हम अभिये जाइ छी लाबऽ काका के, हम कोनो बेत कऽ के हम लबै छी, बुझलियै? जाओ ना मिला के व्यवहार से बढ़िया से बात करो तू अपने चलि अतै। होते होते। जाओ कोनो टेंशन नहीं रखू। जे माय, जे माय, हमर घरो वाला के टेंशन है कि नहीं से वाला बात न है। सबसे ज्यादा तो ओकरे टेंशन है। कथी कहू भगवान। काका के छा? हम। के हम? हम बिल्टा काका। ए बिल्टा छे? हाँ काका। या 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 गेट खुलले या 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 खुजले हो काका, गोर लगे छी। हाँ की बात? कनी घरे चल ना। आ हाँ बुझलियै त एकदम तो ससुराल से सने सने साल हुआ। हो नहीं काका। हैं? तू चल ना घरे कने। जाय नहीं तू तो बड रहै छै अथी करैत के कथी भेलै कैला एना कहै छै। हो उ चरत वाली है ना कन्या। हाँ ओकर कपार दुखाई, चल ना कने। अरे ठीक हो। अरे तो तऽ बुझाइ छै कि ना कोन जमाना के अथी छै। अरे दुनिया कहाँ से कहाँ बदलि गेलै आँय, आ तब तो अखनी हमरा कहै छै अरे माथा दुखाइ छै तऽ कनिया के लागी दूगो गोटी आनि दही ना, गोटी खतै ठीक भऽ जेतै। आ ओ जमाना रहि गेल है जे माथा पर हाथ धऽ दैतै तऽ ठीक भऽ जेतै। हो काका तूहे देख देबा तो ओकरा ठीक होते। उ अध कपारी नहीं कहे, आधे कपार दुखाई ओकर, ताहि दुआरे न कहै छियौ काका। अरे बुझि गेली ओ मन के रोग हौ। अब जे समझ तू। अच्छा कहली वो धिया पुता तोरा कब हो? हो काका कथी कहियो तोरा हम। हैं? तोरा नहीं मालूम हो? अरे तो हम तोरा घरे गेली अखनी कहियो हम? नहीं अभी धरि तो नहीं भेले। अरे धिया पुता एकोटा ना हो तोरा? अब देख ना कथी कहिए। अरे रोड पर चले छियै, लोग सब की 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 कहे अब कि तोहर घर वाली बाज हो, फलना हो, चिल्ला हो, सब रंग के बात कहे। कोई तो इतना हुर कहे कि तोरे पे कमजोरी हो, कि तोरे बुते नहीं होई हो, सेहो दुआरे रे। एकर मतलब धिया पुता तोरा ना हो? की कहियो काका, घरे से निकलल लाज होई हमरा। ए रे बा काका ते कथी मरि जाबे तब कथी तब बियाह के लेल कले छै दोसर। आ एगो कहने छी से। अरे हुंड के हुंडे रहि गेल तो। अरे जब ओकर अचरा नहीं खुललै तो दोसर कल ना, कहीं ओकरे भाग से खुलि गेलै तब तो तोरा वंश चलाबे के हो कि ना हो? हाँ। तो दुनिया में चलियो जाबे तो तोहर वंश चाही कि नहीं चाही? चाही। हाँ। तब तो तोरा के कलिया चाही ना। के देते केना होते हमरा होते से कहना, हमरा कोई देत लड़के के लड़के तब कथी देबे घरे घरे छिपा में धके मांगा देबी कि ओहि के लेल जोगार लगबऽ पड़तो ने, ओहिना तऽ नहि भऽ जाइ छै। अरे आइ काल्हि दुनिया एहन है जे मंगनी में लोग बोखार नहि दै छै। से तऽ नहि दै है कोई। तब तब तो केना कहै छी ओहिना विवाह भऽ जायत। तो ओहि के लेल कनिक कम से कम जे अगुआ बढ़तो तोरा कह देतौ। हाँ। तेकरा कम से कम एक जोड़ा धोतियो तो पहनेबी। हाँ। चाही कि नहीं चाही? चाही। तो खर्च करबे। आब जे भऽ जेतै देख केकरा मन नहीं से धिया पुता भऽ जाए, वंश बढ़े, यदि होय काका तऽ हम खर्च करबै की। अच्छा तऽ ठीक एना कर, तोरा तऽ बियाह भेले हो, चट मंगनी पट बियाह, चल आइए हम तोरा करा दै छियौ। कोना भऽ जाए? आइए करा देबो रे, तोरा लेल न कोनो विध न व्यवहार, सोझे मंदिर में जायब, एक दोसर के सिंदूरदान होते भऽ गेलै। तोरा देखल ह? अरे देखल है, सब कुछ भेल है तब न कहि रहल छियौ। सब हमरा मोबाइल के करामत है ने। तल्ला जे हो तोहर खर्च होते हम जोड़ी करबे। बड्ड बढ़िया मिल जतो बुझले। हाँ। हाँ तो है कथी तू अपनो लागी एगो पीरा धोती ल लिहे। पीरा धोती केला छोड़ दहो ना, पीरा धोती बिना नहीं होते। विवाह केना करबे? तो पीरे धोती लगबऽ पड़ते। पीरा धोती लगबऽ पड़ै छै। तो चलो उहो बेर हमरा लागी, हमरा लागी कोनो धोती चलते तो हमरा एक जोड़ा धोती दऽ देबे भऽ गेलै। हाँ। लेकिन तोरा पीरा धोती चाही बुझले कि नहीं? जे लड़की रहते हाँ। ओकरा लेल सेहो मतलब जाइत के है ना। तोरा जाइत से मतलब दुनिया कहाँ से कहाँ चल गेलै, जाइत है ने। लोक देखै छौ ने केहन लोक सब है। कुछ मिलल जुलल है। अच्छा तो ठीक है, तू बुझले? देखबा तो निम्ने होते। हाँ जो हमरा लागी एक जोड़ा धोती, तू अपना लागी धोती, आ कन्या जे जे लबका कन्या करबे तेकरा लागी। उ तो हम कर लेबै, कनी एकर देख दह कनी। उ तऽ हमर जिम्मेवारी, हम जाइ छियौ देख दै छियौ ने। हाँ एकरा देख देबो ना, ला हम सब चीज बेत कऽ के हम तोरा भेटै छियौ। आ सुन ना, जे लबकी कन्या जे करबीही हाँ, हाँ। ओकरो लागी चाही। तो ओकरा लागी कथी चाहिए? एना कर नहीं दिमाग में हो तो एना कर, एगो लिपेंट आ एगो भेस्ट ल लिहे। लिपेंट आ भेस्ट? हाँ, बुद्धि कहाँ के वो करबे तू आ जोड़ देतू दोसर कोई, अतबो बुद्धि ना हो जे बियाह करबी त साया साड़ी ब्लाउज चाही कि नहीं चाही ओकरा लेल? उ त चाही। त तब तो हमरा केना कहै छै ओकरा लेल कथी चाही? ला उहो ब्योत हम क लेबे। ले तो जो आ तो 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 जो तो ओनी जो नहीं जोगाड़ कर गा तोरा आगे हम बियाह करा दी। हम कत भेटियो? हमरा घर हिया ना। हो तो ला तो अखनी जो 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 अरे कहाँ के करते बियाह आ जोड़ सकती एगो सयो साड़ी ब्लाउज ने। अच्छा हम बुझै छियै तोरा घरवाली के दुख न हो, मन दुख हो, लेकिन ओकरो इलाज होइ छै, करा दै छियो आ दुइये दिन में देखी केना ओकर अथी ठीक भऽ जाइ छै। अच्छा चल हम अबै छियो। यो मर्दावा गेले से अभी तक ले नहीं आले है, किनको सोच फिकर हमर न है, कहियो गेले नहीं गेले कभी होते नहीं ते कोनो। काका छथिन शरत वाली झा काका छियै गोर हां भेले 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 अथी कथी होइ छौ? पहिला बैठू ना काका, पहिला बैठते ना। कथी होइ छौ से पहिले कह त तोरा? सब दिन रहै छौ तोरा सबके अपना घर में की हो नहीं हो से कथी होइ छौ? काका की कहिए, बड़े माथा दुखाई अब कथी करू, टेंशन के मारे हमरा कुछो नहीं समझ अबैया काका, कथी करू काका कहू ना। दुए दिन में सब मत दुखी ठीक भ जाता। कुछो बोलिए काका। नहीं नहीं कहलियो जे दू दिन में सब ठीक भ जातो, बुझला कि नहीं? हाँ। तो टेंशन नहीं ला, बरनी के खर है एगो बरनी के खर लगा। बरनी के खर? हाँ बरनी के खर लगा, कोनो बरनी में से एते तोड़ ना ला। ठीके छै लबै छी। लब जे जेहने बुझे तेकरा तेहने बुझा। दू दिन में तोहर सब दुख दूर भ जतौ, जते माथा दुखाई छौ सब तोहर दूर भ जतौ। बस आइ भरि रुका आ काल्हि देखियो हो की होइ छौ से। लाला बेटा जगवान हो जग शिवा हाथ सवा हाथ सद है महाराज से जते छक्के तते तो चल जो एकरा दे पनिया भी तो जो जो अपना दर पर त आइर देबो गाइर देबो ते पर से पसाइर देबो, आयना देबो पायना, आयना देबो चायना देबो पायना देबो, जो तो अपना घर पर चल जो, दोसर के तंग नहीं करे। कनिया जा है भ जते काका। हां ठीक भ जते काका। कथी कह चाहे छा? एगो बात के समस्या के हल क देबे त आर निमने होते। कहा ना की कह चाहे छा? काका हम कथी कहिए, हिनका से त हमर घर वाला मिलबे कलखिन। हाँ। कुछो तो बोलले होतिन। ओ कहै छले जे धिया पुता जे तोरा धिया पुता नहीं अखन देखला। की कहै छी काका, आब हम कथी कहू अहाँके, अही के टेंशन में त हम आधा भ गेल छी। छौड़ा त हमरा कहियो नहीं बाजल ई बात, आइ कहै छले ना के बात है काका। हम बुझै छियो तोहर समस्या नहीं कोनो बात है, तोरा घर में हम कहै छियो 2 बरस के भीतर में बच्चा खेलतो तो ला, हम कहै छियो वचन दै छियो। सही में काका? हाँ तो जा सब तोरा ठीक भ जतो आ ई दुख तोरा 2 दिन में ठीक भ जतो। 2 दिन में ठीक? 2 दिन में तोरा ये मत दुखी तोरा ठीक भ जतो। कनी हमरा काटा काम हवे। ठीक है काका, चाय पानी बना? नहीं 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 कथु नहीं, अखनी हमरा जरूरी है जाय। ठीक है काका। ठीक है काका कहलकै ना तो इहो देख लै छी, जाइ छी किनका हम घर। काका काका छा हो काका के छा? हम बिल्टा। ए आवा आवा खुजले है? हाँ खुजले है। ए कहाँ काका ना है? ना है, बाजार दिशा गेलो है। बाजार दिशा गेले? हाँ। कविता गेलो? भऽ गेलै 10-15 मिनट। आबा ताले बैठा काका अबिते हो त ताले दोसर काम क लै छी हम ताले बैठा। सब सामान तो उरिया ले लिए। अब काका आते तभी ना गाड़ी कुछ होते। कत्ते लेट लगा देलक। आधा घंटा हो गेलै अभी धरि नहि एलै काका। सब चीज किनवा देलकै हमरा। इहे छोड़ा रहलै से कतऽ चलि गेलै। उफ, कि हमरा ठकि तऽ नहि लेलक। ई सब सामान किनवा देलक। अबै छी घरे रहिए कहलक, अभी धरि नहि एलै। उफ, ई छोड़ा इहे रहलै कतऽ चलि गेलै यौ। इस, कथी करू। सबके घर में टेंशन टेंशन की छै दुनिया सब धामिए दुनी के खुद चले लगा जा। सब सामान सब ले लियै। अरे बेच केकर मांग लेलिए तो ल लेलियै एगो दोस्त के घर से ल लेलियै। सब धोती उती सब तैयार हो सब चीज सब चीज धऽ लेने छियै। कनी जल्दी करी। ए एते धरफरी के ला लागल हो। धरफड़ी बुझै नहि छात। देख सुन न मेंग बिहार के टाइम है एगो छत्ता उपाय कर लेते तो बढ़िया अब छत्ता कतऽ से ल लियै। है अब छत्ता कतऽ से ल लियै से कह ने। अच्छा चल इहे मुड़ी पर धऽ लै छी। अब मेंग बिहार चलि एलहुँ ताहि दुआरे कहि देलियौ छत्ता उता रहै छै ने। आ रास्ता में मिलतै तऽ कीन लेब। चल ने चल ठीक है अखन तऽ चल लेता। हाँ चल ने बे तखन से एक घंटा भऽ गेल इंतजार करते करते। तोहर उ तोर जे छोड़ा रहलो सेहो कतऽ गायब भऽ गेल। हमरा लागे एक जोड़ा धोती कहने छलियै। सब सामान भऽ गेल। आ मतलब दुल्हन लागी ओकरो लागी भऽ गेल। कथी ले लिया? साड़ी ले लियो, ब्लाउज ले लियो, पेटीकोट लेने छियो, चुनरी लेने छियो। तब भऽ गेलै। हाँ। तब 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 चल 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 आइ तोरा जो तोरो मन के बात पूरे भऽ जा। चल चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा।